छू कऽ गोर लगै छी। आइ बहुत दिनके बाद फेर अपने सबके बीच अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा, चूनालाल, ललमुनिया सब गोटेके लऽ कऽ एलहुँ हन। आओर अपने सबके हमेशा कमेंट अबैत रहैया कि अहाँ लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। आओर पुनः अपने सबके बीच एलहुँ हन। बस किछु काजमे व्यस्त भऽ गेल छलहुँ हमसब शूटिंगमे, जाहि लऽ कऽ समय नहि निकालि पेलहुँ। मुदा फेर पुनः अपने सबके बीच उपस्थित छी। अहाँ सबके जे चहिता कलाकार छथि ढोरबा जी, चूनालाल, ललमुनिया और साथ में हमर साथ में दूगो और भी अन्य जे कलाकार छथि हुनको से परिचित करायब। और हमरा लगैया कि अपने सब हिनका से परिचित भऽ गेल हैब, कियाकि हमर चैनल पर जे अखन वीडियो सब जे अखन आबि रहल यऽ अपन चैनल पर, तऽ ओहिमे इहो सब काज मतलब करै छथि और हिनकर सबके वीडियो अबै छनि। आ ताहि लऽ कऽ अपने सबके हिनका से भी परिचय करायब। जल्दी जल्दी जुड़ि जाउ और सब गोटे आइ लाइव बात करू, अपन मन के बात हमहूँ सब किछु किछु कहब और अपने सबके भी सवाल के जवाब आइ देल जेतै। हाँ। तऽ डोरबा जी, जी जी, तऽ दर्शक बंधु के प्रणाम पाती भेल जाय। नमस्कार श्रोता बंधु, दर्शक बंधु, सब्सक्राइबर बाबू, अपने सबके गोर छू के प्रणाम कर रहल छी। हम ढोरबा, अपने सब हमर वीडियो देख रहल छी नीक जकाँ, और हमहूँ मेहनत कऽ कऽ राति दिन इकट्ठा कऽ कऽ बना रहल छी अपने सबके खुश करऽ खातिर। और अहिना अपने सब देखैत रहू और हम सब नीक नीक वीडियो अहाँके परोसे के काज करब। अहिना देखैत रहू और हमर चैनल के सब्सक्राइब करैत रहू। A M film production, Maithili drama company, Maithili comedy centre, बहुत सारा चैनल छै। ओहि लिंक में अहाँके सबटा चैनल भेटत, ओकरा सब्सक्राइब करू और शेयर करू। कमेंट में जरूर लिखब, जे त्रुटि हेतै ओकरा हम सब भरपाई करबै। चुनालाल जी, हाँ। बहुत लोग जुड़ चुकल छथि और जुड़ रहल छथि सब गोटे चैनल पर, और सबके इंतजार ये चुनालाल जी किछु बजै नहि छथिन। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। आ जनैते हमरा प्यार दुलार आशीर्वाद देलियै हन तऽ नहि तऽ दैत रहबै, आ नहि तऽ अहाँ सब वीडियो देखैत रहब। अहाँ सबके बीच हम सब आबैत रहब आ चैनल के अहाँ सब सब्सक्राइब सेहो करैत रहब। लालमुनिया जी, किया रूसल छी अहाँ दोग में? हम कोना जे छै हुनका सबसँ रूसमे ओ। गोर लगै छी, पैर छू कऽ प्रणाम करै छी। अहाँ सबके जे हमसब वीडियो बना कऽ मनोरंजन करवाबै छी, अगर ओहिमे जे कमी हेतै से कमेंट माध्यममे जरूर लिखम। अगर अहाँ सबके कोन कोन तरहके वीडियो पसन्द होइए से अहाँ सब लिखबै, हमसब बना कऽ आओर पेश करैके, अहाँ सबके देखाबैके, हँसाबैके कोशिश करब। नमस्कार। देखलियै, यानी ढोरबा जी, चूनालाल जी और ललमुनिया जी तीनों गोटे बात कऽ लेला। अब अपने सबके ई लागैत हैत कि ई दू गो जे चेहरा छथि ई के छथि, अपने सबके हम परिचय करायब। जरूर। ई हमरा सबके टीम में अखन नव हीरोइन छथि जे अखन बहुत सुंदर अभिनय से अपने सबके राति दिन हंसाबैत रहै छथि। बहुत कड़ा मेहनत करै छथि राति दिन सिर्फ अपने सबके लेल, और कोशिश करै छथिन कि जे भी त्रुटि होय ओ दूर होय और अपने सब आशीर्वाद दऽ के हिनका भी आगाँ बढ़ाउ। जेना अन्य कलाकार के अपने सब आगाँ बढ़ेलहुँ हन ओनाहिते हिनको सबके भी आगाँ बढ़ाउ, ताकि मिथिला मैथिली के विकास होय और नव कलाकार सब भी आगाँ से आगाँ बढ़े। तऽ सबसँ पहिले हिनके मुँहसँ हिनका परिचय करायब। तऽ राधिका जी बात करियौ अपने, जिनकर हमर चैनल पर में नाम छन फोफी। फोफी नाम छै। अब ई नहि कहबै कि फोफी पेटिया पर जे बिकाइ छै से तोड़ि कऽ खा ले, ताहि दुआरे। लेकिन तऽ कॉपी अपने जे करै छै से एक्टिंग टू कॉपी। हाँ। हाँ। तऽ एक बेर जे छै दर्शक बंधु के प्रणाम पाती भऽ जाय। किछु कहियौन। प्रणाम दर्शक बंधु, हम भेली राधिका नेपाल से, और हमहूँ इन सबके साथे इन लोग सॉरी मैथिली में बोले ला चाहे छी। मैथिली हाँ, में बजियौ। बजियौ। हाँ, हमहूँ हिनका सबके साथे जुड़ गेल छी, काम करे छी। और अहाँ सब हमरा के वीडियो देखते होबे, हमरा बेसी बात करे अभी नहीं आवे है, लेकिन फिर भी अपन परिचय दऽ रहल छी। कथी कहियै सर? दर्शक बंधु, अहाँ की कहबै से हुनका सब कहियौ। चीज तऽ देखे रहल छी लाइव में हम सब छी। हमरा सबके बस ई है कि एहि देश से ओहि देश गेलहुँ हन, ओहि देश से भी और देश, जेनाहिते भोजपुरी देश विदेश के में परचम फहरा रहल यऽ, जेना हर जगह भोजपुरी चलि रहल यऽ, ओनाहिते अपनो भी मैथिली में, अपनो भी मिथिला के जे क्षेत्र में जे मैथिली फिल्म छै, मैथिली कॉमेडी छै, ओ एते विकास करे कि हर जगह के लोग काम करे। हमसब ई नहि देखै छी कि कहाँ के लोग छै तऽ की छै। हमसब तऽ इहो चाहै छी कि भोजपुरी के जे लोक छथि, भोजपुर के जे लोक छथि, अगर ओहो मैथिली बजै आओर ओहो हमरा सबके वीडियोमे काज करै। हमरा सबके ई यऽ कि अपना क्षेत्रसँ लऽ कऽ बाहरी सबके काज कराबी आओर सब मिथिला मैथिलीसँ जुड़ै आओर अपन भाषा एनाहिते लहलहाइत रहै। जैसे कि हम सब नेपाल से आबि कऽ मैथिली में काम कर रहल छी, मैथिली कॉमेडी में। आ बुझि लियौ, जियो मिथिला जियो बिहार एनाहिते जे छै दनदनाइत रहतै। एक आओर चेहरा छथि, हुनको से अपने सबके परिचय कराब, जल कुमिया सब। जल कुमिया, कुम्भी हटा कऽ जलमे से निकलू, अपने जे छै परिचय दियौ जे हमर सबके गार्जियन स्वरूप जे दर्शक बंधु छथिन, श्रोता बंधु छथि, हुनका सबसँ अपने कनि परिचय दियौ अपने। नमस्ते दर्शक पिन। हाँ सही। जा चलू हंसैत हँसियो नहि। नहीं, मतलब कहियो लाइफ में नहीं आयल छी, वही से कनी खुशी मिल रहल छै। खुशी मिल रहल छै। खुशी से सबसे पहले बात मैथिली बोलो नहीं आवे हिनका। आइ हिनका सबके एते खुशी छन मन में कि आइ मतलब खुशी से नहि बाजल जाइ छै। हाँ, एहि दुआरे कियाकि पहिल बेर लाइव और अपन जे परिवार छै ई ए एम फिल्म प्रोडक्शन के एतेक बड़का परिवार, ओ परिवार सब पहिल बेर ई सब बात कऽ रहल छथि, ताहि दुआरे आइ हिनका सबके खुशी एकदम लागल छनि जे कते की बाजू नहि बाजू, जे बजबै ओ सही हेतै या नहि हेतै, लेकिन धीरे धीरे एनाहिते धीरे धीरे आगे बढ़ैत रहतै। जे जे गोटे सब जुड़ल छी, आब सब गोटे के हम जवाब कमेंट के देब। आब अपने सब लिखू जे भी पूछऽ चाहै छी अपने सब। चूना लाल जी, विशाल गौरव जी, अभिषेक जी, वेरी गुड अभिषेक जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। एनाहिते चैनल से जुड़ल रहू, जल्दी जल्दी अपने सब कमेंट करू और जे भी पूछबाक अइ। चूना लाल जी एक गाना सुनाइए, मोना सिंह। सुनाइए सुनाइए। गाना सुनेता ई और अहाँ के फरमाइश पूरा कयल जायत। विश्वनाथ प्रदर्शी बोलंग जय मिथिला जय मैथिली, जय मैथिली जय मिथिला जी, जय मिथिला जय मैथिली जय बिहार। सुंदर Suman hello dear sir, hello, की हाल समाचार अपने के? चंदन जी ढोरबा जी प्रणाम। चंदन जी कहले था ढोरबा जी प्रणाम। प्रणाम, नमस्कार, गुड मॉर्निंग जू जा। चंदन जी सबसे पहले अहाँ के ढेर सारा की कहू जे शुभकामना दै छी कि केना केना अहाँ हमरा सबके याद रखने छी। सबसे पहले अहाँ के हम पूरा टीम मिलकर प्रणाम कऽ रहल छी कि अपने एनाहिते हर कॉमेडी में देखै छी कि अपने कमेंट करैत रहै छी, एनाहिते आशीर्वाद बनेने रहू और सब कलाकार के आगा बढ़बैत रहू। कुछ बोलिए चूना लाल, अजय जी कहै छथि, किछु अहीं कहियौ, कहियौ कनि गीत कहियै। हाँ जे गाबि दियौ कनि, सुना दियौ, सुना दियौ। हमरा नीक न लागे आ दिल्ली असम चले चलै रुमिता, अपन मिथिला धाम चले चलै रुमिता, अपन मिथिला धाम चले चलै रुमिता। हमरा नीक, हमरा नीक न लागे या दिल्ली असम चले चलै रुमिता, अपन मिथिला धाम चले चलै रुमिता, अपन मिथिला धाम चले चलै रुमिता। कहाँ छलै अंगना आ नमहरी दलान रे, आहा, कहाँ छलै अंगना आ नमहर दलान रे, ओहो, ओ भुखलो सुतलो जे रहबै, ओ भुखलो सुतलो जे रहबै, अपने ही गाम चले चलै रुमिता, अपन मिथिला धाम चलो चलो रुमिता, अपन मिथिला धाम चलो चलो रुमिता। ढोरबा जी को भी गवाइए भाई जी। आहा जी जरूर, अपने के फरमाइश जरूर ढोरबा जी भी पूरा करतन। अरे राति दिन एक केने छै तऽ अपने सबके हंसै और हंसाबै के लेल देख लियौ, अहाँ सबके हंसाबै खातिर, अहाँ सबके इंटरटेनमेंट खातिर घर परिवार छोड़ि कऽ आ देख लियौ 2 लीटर के दूध बेचारा के देह में नहि लागि रहलै हन, सुखा कऽ पलास भऽ गेलै हन, आ ओ पलास भऽ कऽ तब हीरा चमकि रहलै हन, आ तब अहाँ कहै छियै गबै लए, भरि दिन तऽ गबै छथि और रंग बिरंग के कॉमेडी में अपने सबके इंटरटेनमेंट करै छथि। आब की चाही ढोरबा जी, अहाँ मसुआयल छी, मसुआयल तऽ सब कहै छथिन जे आइयो कनि मसुआयल नहि छियौ, हरियाल छी पूरा। मंटू कुमार बहुत सुंदर, आयुष जी केहन छी, बहुत बढ़िया। चुनालाल जी हैप्पी, बहुत बढ़िया। मैडम को बोलिए गाना सुनाने के लिए, मैडम जी सब अहाँ के सामने छै, हिनको सब सब भी, हिनको सब सब भी जे छै से कहल जेतै नेपाल वाली कुछ बोली। नेपाल वाली कुछ बोली, कुछ तो बोली जी। नेपाल वाली। बोली। कुछ तो बोलिए। हाँ। बोलिए बोलिए। ढोरबा जी, यहाँ मनसुएल छी। हाँ यो दीपक दीवाना जी, अपन मोबाइल नंबर दीजिए। जरूर जरूर, मोबाइल नंबर भी अपने के देब और अपने सबसँ बात भी करब। फिलहाल में जतेक छथि हमरा सबके 9 से बीच में। 12 बात कऽ सकै छी अहाँ। 9 से जरूर। 12। जरूर, अपने पहिले सबसँ नहीं। नहि। कनि नेपाल वाली जे आयल छै तऽ हुनकासँ, अपने सब कहै छै बार बार नेपाल वाली नेपाल वाली, तऽ हिनकेसँ कनि दू लाइन कनि दियौ सुना एकटा। दियौ, सुना दियौ कनि। चटगर नेपाल मिर्ची। वाली हूँ लेकिन मैथिली में गाती, मैथिली में ही गाऊंगी मैं तो। हँ, गइयो ने तऽ कहाँ। अहाँ हिंदी नहि बजू, हिंदी बजै छी तऽ पता नहि हमरा किया होय। अहाँ अहाँ मैथिली जते तक। अच्छा, एगो बात अहाँ कहू। ओके। अहाँ मिथिला मे एलियै, अपन मैथिली बजै छियै, हाँ। अहाँके केहन बुझाइया ई भाषा? बहुत अच्छा। अहाँ तऽ हरेक भाषा मे काज केलियै। बहुत और बहुते बढ़िया। और भाषासँ अहाँके ई भाषा केहन बुझाइया? सबसे शुद्ध मैथिली है। शुद्ध नहि, शुद्ध तऽ छैहे, मिठास केहन लगैया? बहुते बढ़िया। मालदह आम एतेक खेने भाषा- छियै मालदह आम? हाँ। तऽ मालदह आम मे चोभा लगबै छै तऽ केहन लगै छै? तऽ तेनाहिते अपन मिथिला जे मैथिली जे भाषा छै, ओ मालदह आम के तरह मिठास छै, रस मिठास भरल। जब एहिमे अहाँ बात करियौ तऽ बुझाइत रहै छै सुगंध जकाँ। आ उएह जे एक बेर दिल्ली जाइ छलियै तऽ अलीगढ़ स्टेशन लग मे दूगो छौड़ा एलै, बुझलियै, खिड़की लग मे बैसल। हँ, हँ, की भेलै हमरा तऽ कहैया, बात? हमरा कहैया की, हाँ। ए चल उड़ जा यहाँ से, उड़ जा, ओए, उड़ जा, हाँ, उड़ जा। तऽ तेना बजल, हमरा बुझायल यौ सरकार मुँहे से गोली चलै छै ओकर। बुझलहुँ? अलीगढ़ पार भेलै, दिल्ली पहुँचलहुँ तब बुझायल कि हँ, जान में जान आयल, नहि तऽ बुझायल अलीगढ़ में नहि कहीं रहि जाय। दू चारि गो छौड़ा तेहन आयल। तऽ भाषा जे सुनलियै हरियाणा के या ओतऽ के, चलू भाई, सबके अपन अपन भाषा छै, बुराइ नहि करै छी, मुदा मतलब सब भाषा में अपन भाषा किछु औरे मिठास बुझाइए। सही बात। जी जी। अपना में जे अगर लड़ाइयो करियौ तऽ नहि बुझाइ छै जे लड़ै छै की। जेना अहाँके हम कहब की के धोछिया, की हाल छौ, पता लगलै जे लड़लियै? गाड़ियो मिठासे बुझाइ। गाड़ियो में मिठासे बुझाइ छै। दीपक जी, अहाँके जुड़ शीतल कथी लिखलियै? जुड़ शीतल के वीडियो में पर्यावरण के विषय की रहै, की रहै चंदन जी? पर्यावरण के विषय पर तऽ हमसब बनेने रहियै। पर्यावरण के विषय उठेली, बड़ा अच्छा लागल। बिहार में पर पौधा के रख रखाव करे के चाही। जी जरूर, और एहि चीज के और बढ़िया से जे छै से फिल्मांकन करबै। अहाँके जे बात छलै ओ राखैके कोशिश केलहुँ वीडियोमे। और बढ़िया बढ़िया अहाँ सबके भी मनमे अगर कोनो बात अइ जे एहि तरहक वीडियो बनाउ, तऽ हमसब बनाबैके कोशिश करब। की कहै छी, जतेक विषय वस्तु छै, कोशिश तऽ करै छियै कि सब पर बनाबी, मुदा हर दिन एक नया नया चीज अननाइ और सोचनाइ में बहुत देखै छियै केश मुँह सब पाकि गेल, कमे उम्र में बूढ़ भऽ गेलहुँ हम। की कहै छी, ई तऽ शुक्र करू कि सबेरे सरकार बियाह कऽ लेलहुँ, नहि तऽ बहिन हमर तऽ बियाहो नहि होइते आइयो। सही बात। की कहै छी? एते नहि बिजी रहै छै। सोचैत सोचैत जे आब कोन कहानी हेतै, आब कोन कहानी हेतै आ कोन चीज बनेबै तऽ अपने सबके हँसी लागत। रातिओमे जे सुतैत जे रहै छी तऽ ओहोमे सोचैत रहै छी कि भोरमे केहन चीज देबै कि हमर जे ई परिवार अछि, ए एम फिल्म प्रोडक्शनके जे गार्जियन स्वरूप अपने सब छी दर्शक बन्धु, ओ कोना अपने सब हँसबै आओर कोना वीडियोके आगे बढ़ेबै। तऽ बस अहाँ सब आशीर्वाद बनैयौ तऽ एनाहिते आगाँसँ आगाँ बढ़िआँ बढ़िआँ काज सब होइत रहतै। मैडम के परिचय नहि केलिए। ओ मैडम के परिचय फेर एक बेर जे अपने मुँह से अहाँ करियौ। जिन परिचय तऽ करेलहुँ हन, लेकिन अपने मुँह से एक बेर परिचय कऽ सर दियौ। जी, हम तो अपने से किए थे, फिर लगता है लेकिन मैं सही से फिर नहीं कर देखिए- पा रही हूँ। हँ हँ, कनि अपने दियौ। पकड़ लेते ये मिथिला के लोग, बात पकड़ लेते। अहाँ बाजू ना। बजियौ ने। ये गरीब जाति भी कथी छलै हन, गरीब जाति के ऊपर जी, गरीब गरीबी के ऊपर भी तऽ कई सारा वीडियो हम सब बनेलहुँ। पुलिस वाला वीडियो बना जी, पुलिसो वाला वीडियो बनायब जरूर। एनाहिते अहाँ सब लिखू जल्दी जल्दी और हम सब नोट केने जाइ छी कि पुलिस वाला, गरीब के और भी किछु विषय वस्तु जे अपन संस्कृति, जे अपन गाम घर के जे चीज सब होइ, ओ अहाँ सब बताउ और ओहि सब चीज पर हम सब चाहब जे अपना भरि नीक बनाबी, कोशिश करी। ढोरबा जी, आप अपने बाबू का बेटा हैं कैसे? वो तो बाबूजी बताएंगे ना। नहि, अहाँ अपन बाबू के बेटा छियै कोना, आब ई प्रूफ केना करबै? आब हँ हँ। बहुत बड़का सवाल ई पूछि बहुत देलखुन हन। बड़का सवाल छै। बाबूजी से कहवा देंगे तब प्रूफ मिल जाएगा। बाप रे बाप। सर, अहाँके पूरा टीम अहाँके पूरा टीम के वीडियो बहुत नीक लागैया, हम दरभंगा से छी, विश्वनाथ। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद विश्वनाथ जी। ढोरबा सर गाइए आदित्य जी। जी ढोरबा जी याद कऽ रहल छै। आज सम्हार गोरिया गे। पड़त मोबाइल राखू। आ सम्हार गोरिया गे, बचा कऽ, बचा कऽ। सम्हार गोरिया। ओहो हो, ए एक मिनट, एक मिनट, ओह, साड़ी प्लेट वाला छै, साड़ी प्लेट वाला छै, सम्हार प्लेट बचा कऽ, खाली प्लेट प्लेट बचा कऽ। हाँ, दियो दियो दियो। प्लेटे के वैल्यू। हाँ, गयो। सम्हार गोरिया गे, ओहो हो हो। सम्हार गोरिया गे, तोहर उड़लौ ओढ़निया गे, सम्हार गोरिया, तोहर उड़लौ ओढ़निया गे, सम्हार गोरिया, सम्हार गोरिया गे, हट। सम्हार गोरिया गे, सम्हार गोरिया गे, सम्हार गोरिया गे, तोहर उड़लौ ओढ़निया गे, सम्हार गोरिया, तोहर उड़लौ ओढ़निया गे, सम्हार गोरिया। वाह। फिलहाल अखनी हम साड़ी पहनने छी, उड़िए नहीं सके है ई। बाप रे। तीन नहि, नहि, मारने ई कहलखिन छथिन। हन जे मतलब सम्हारि कऽ ये राखू तैयो एकरा। उड़ा देबै ये। कियाकि मुंह ओते छै, फूकि देतै, उड़ि जेतै, कियाकि जकर उक ने ओकर फूक भारी। सही बात, सही बात। की छै? बुल्लू साड़ी वाली मैम की नाम बता। देखियौ, सब आदमी बुल्लू साड़ी पर छै आ हमहूँ कहि रहल छियै आ बुल्लू है पानी पानी, आ ई बुझे नहि रहल छै। यो सरकार, कन हम हमरो थुथना पर देखियौ नजर भिड़ा आ यौ कऽ। सरकार, बुल्लू के बगल में पीरो छै यौ, आ पीरा के बगल में ब्लैको छै यौ सरकार। आय। बुझाइया लाइट ओतऽ तक नहीं पहुंच रहलै हन। की डीप में करू की पूरा कंट्रास्ट में? ब्लैक नहीं देखा। वीडियो सब्जेक्ट जी जी पढ़ल जाय। वीडियो सब्जेक्ट कथी छलै हन? कनि चंदन लिखने जे वीडियो सब्जेक्ट कथी छै यौ? पियक्कर के कारण शादी में जनता के मार ओला के साथ के चक्कर में। जी जरूर, इहो इहो विषय पर में बनायल जेतै। इहो विषय, इहो बहुत नीक सब्जेक्ट कहलहुँ हन अहाँ। आओर जतेक अपने सब कमेंट लिख रहल छी, सबके पढ़ि कऽ जतेक विषय छै सब पर में जे छै से नीक नीक। हम सब दहेज प्रथा जी हमसब दहेज प्रथा पर आदित्य जी लिखलहुँ हन, शायद अपने वीडियो नहि देखलियै हन की? हमसब दहेज प्रथा पर तऽ काफी काज केलियै हन आओर शायद बुझाइया नहि अगर ओहि ढंग के हेतै तऽ अधिकतम तऽ दहेजे प्रथा पर हो रहल दहेज छै। प्रथा, भ्रूण हत्या और बहुत सारा एहन बेटी बचाओ पर भी बनाइए जरूर। एहि सब चीज, ई सब बढ़िया चीज है और ज्यादा वीडियो एहि पर बना रहल छी। मुदा अपने लिखलियै हन तऽ फेरसँ कोशिश करबै और नीक और नयापन किछु करैके। सही बात। बेटी बचाओ पर बनाइए, दहेज प्रथा जी। बुल्लू साड़ी वाली मैम का एक्टिंग बहुत अच्छा है। वाह। कनि बुल्लू साड़ी वाली कनि कहि दियौ, के गोटे छलखिन हन, हिनका कनि सरकार। धन्यवाद कहि दियौ। धन्यवाद कहि दियौ। धन्यवाद, तारीफ करे के लागी। एना धन्यवाद कहबै अहाँ? तो कैसे कहूँ? बुझियौ, एते देर में तऽ अहाँ 3 बेर I love you कहि दी। I love you, तब ना ओ टूटू भेजथिन। आप एक टीचर पर वीडियो बनाओ सर, एक गाना सुना दीजिए, ससुराल और जा सर रहे जी हैं। सभी लोग मेरा नाम पूछ रहे हैं ना। नमस्ते, मैं हूँ राधिका, नेपाल से। सुमित कुमार झा हिनकर नाम भेलन, सुमित कुमार झा जे लिखलथि हन अपने के जे बहुत नीक अहाँके अभिनय लगै छै, हिनका एक्टिंग नीक लगै छै। सुमित जी छथि। चलू। Thank you, धन्यवाद। I love you. आइयो अहाँ I I love you अहाँ किया नहि कहि दै छियै? कहि दियौ ने। कथी? सब लोग के लव यू। ओ, इहो में आइ छुपा लेलकै। आइ छुपा लेलकै। अच्छा, आइ किया छुपेलकै? बुझलकै ओकरे कहतै जेकरा मतलब जे मांग फाड़तै। कपार फोड़थिन, कपार फोड़थिन। सबके लव you, आइ छोड़ि देलखिन ओकरा लेल, माय के लेल। बोलो साड़ी वाली का बहुत बहुत मोटा है। हाँ, पातरो वाला दवाई जे छै से एकरा मतलब देल जेतै जैसे पातर हो। मैं उतनी मोटी नहीं हूँ जितनी की होनी चाहिए, मैं ठीक हूँ। गरीब पे अत्याचार का वीडियो बनाइए। बहुत बहुत धन्यवाद। वाह, बहुत नीक सब्जेक्ट अपने बतेलू हन, इहो पर भी हेतै। चुनालाल जी जिंदाबाद, चुनालाल जी जिंदाबाद। I real like it. मेरे ऊपर क्या लिखा था देखिए। चुनालाल जिंदाबाद। I like. कथी छलै? काला साड़ी वाली मैडम का नाम बताए। संटू लाल भोजपुरिया, संटू लाल भोजपुरिया, काला साड़ी वाली के संटू लाल अहाँके कहलथि हन जे कनि अपने कनि ठाढ़ भऽ कऽ दऽ दियौ, जते तक अहाँ हाइट मे जेबै। कनि ठाढ़ होइयौ तऽ पूरा अहाँ, हाँ। बाप रे। आ पूरा कनि अहाँ अपन जे छै से कनि जलवा। अच्छा, एगो बात, ई डांस बड नीक करै छै तऽ हे कनि अहाँ जे छै हल्का सा अथी केना अहाँ करै छियै डांस ये? करियौ। हमरा सबके तऽ देहे दशा नहि छै, अहाँके तऽ भगवान देने यऽ। कनि केना करै छियै, कनि हल्का सा जे छै से कऽ कऽ देखा दियौ। कौन सा गीत में? कोनो कोनो भी, कोनो भी। अपने मुंह से गा कर। अपन मुँह से गा कऽ, हाँ। गाओ गाओ। कोनो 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 दियौ गाना। मुझे तो गाल अभी याद ही नहीं है। ओ बर्फ वाला कोन भोजपुरी गाना पर रील अहाँ बनबैत रहै छियै इंस्टाग्राम पर? आ कोन थ्रेसर सब कथी सब छै, कनि दियौ। दिहला दरदिया दोनों तरफ। नहीं नहीं, दिन भर गर्दा उड़ा बतारो हो। अरे वाह। और क्या? धक धुक धक धुक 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 थ्रेसर चला बता रहो दाबता रहो सैया दाबता रहो हे एगो बात कहू दाबता रहो, हे सैया दाबता ई दाबै वाला गाना नहीं हे चलत हे नहीं ई सब नहीं ई सब चापू गाना गाना दियो स्वदगर गाना मैथिली गाना दियो बढ़िया गाना गाना, हाँ। आ ई जे छै से अच्छा हम एगो और सुना दै छियै ओ लड़का के वॉइस छियै तर लड़की में गाउ ना गाउ ना नहीं चेहरा छुपा के एलो नैना आहा झुका के ई भेल सुंदर हाँ हाय। चेहरा छुपा के एलो ओहो हो नैना झुका के लो वाह नहीं बहुत बढ़िया ई सुंदर भेल ई सुंदर भेल अहाँके हाँ क्योंकि ज्यादातर मैं भोजपुरी देखती हूँ ना इसीलिए है नेपाल सुन से गे देख पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी कोना कोना और सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना जीबो हम जिंदगी कोना कोना जखम देले सनम गे खोज लेले तू बलम गे ओहो जखम देले सनम गे खोज लेले तू बलम गे अब जीबो हम जीबो कोना केने रही वादा बदल ला इरादा हम मर जेबो तोरा बिना और सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना बहुत सुंदर मैथिली में अखन गीत सब जे अबैया क्वालिटी बहुत सुंदर और बढ़िया चीज रहे, सुने में भी नीक लगैया और एगो गीत और है सोनू कुमार के कोसी के छाव में बहुत फेवरेट है हमार ओ ओहो जरूर सुनल जेतै मामा हो कनी खैनी दियो ई कनी चुनालाल जी अपने गाबि दियो पियक्कर के कारण शादी में हुले के साथ छनौटा के मार हलवाई के साथ छनौटा के मार हलवा के गरम तरुआ हाँ, खाए के सही- चक्कर सही है, नहीं बुझलियै यौ बहुत सुंदर। पियक्कर के कारण शादी में हलवाई के साथ छनौटा के मार हलवाई के साथ गरम कथी छलै गरम कहाँ भागि गेलै यौ आई आई गरम तरुआ खाए के चक्कर में ओ हो हो ओ ई तऽ बढ़िया चीज है यौ एहि दुआरे भेलै कि हलवाई के कहल के गरम से गरम आउ छनौटे छनौटे यौ कतऽ से अपने सोचैत रहै छियै यौ सरकार बम्बई में बैस कऽ नहि बड़ सुंदर पंकज जी बहुत सुंदर चुनालाल जी सुमित जी चुनालाल जी चुनालाल जी तऽ सामने छै तऽ अपने सब देखे रहल छियै छोटू वाला भी नाम क्या है छोटू वाला भाई का नाम क्या है छोटे वाला भाई का इएह ने भेलै चुनालाल बाप के बेटा हमही छियै ने यौ राधिका जी अहाँ भी सॉन्ग सुना दिअ राधिका जी देखियो एना जे रहबै तऽ ठीक नहि लगतै शिक्षा सुधार पर भी वीडियो बनाने का कोशिश कीजिएगा अभिनव कुमार बहुत बहुत धन्यवाद अपने के बहुत नीक चीज कहलहुँ हन हेतै यह सॉन्ग चुनलाल जी बहुत अच्छा गाए हैं की छलै चुनलाल जी हमरो यूट्यूब चैनल विश्वनाथ परदेसी ब्लॉग के प्रमोट कऽ दियौ अपने आवाजसँ जरूर विश्वनाथ जी अहूँके चैनल लोक जरूर देखत और अपने मेहनत करू और जरूर अपने आगाँ बढ़ब जरूर एनाहिते जी आप दरभंगा आओ दीपक जी दरभंगा में लक्ष्मी कुमारी दरभंगा हम दरभंगेके छी आ दरभंगेमे तऽ अखन फिलहाल एतहि शूटिंग चलि रहल अइ लक्ष्मी जी तऽ हमरा सबके तऽ अखन बाहरमे कोनो शूटिंग नहि चलि रहल छै फिलहाल हमसब दरभंगेमे छी ललमुनिया जी आइ विवाहवला वीडियो बड्ड नीक छलै ललमुनिया जी आइ विवाहवला हँ बुढ़ारीमे घिढारी ललमुनिया जी जे एहिमे विवाह केने छलाह जी जरूर अहाँ अहाँ सब अच्छा ललमुनिया जी के डांस अपने सब जे देखते हेबै लेकिन अहाँके जे छै से एक बेर कनि देखा दै छथिन आ हिनकर गाना आओर हिनकर डांस सब आदमीसँ हटि कऽ छै हँ कनि ललमुनिया जी कनि अहाँ अपन जे छै से हुनका लगा आउ आउ यौ बौआ इम्हर आउ अहाँ तऽ कोनो कोरामे अटि जेबै हँ आउ आबू हूँ ललमुनिया जी कनि दियौ अहाँ ठुमका लगाऊ कनि एगो गाना दऽ दियौ बब कटे बाती अरे हूँ वाह, नैन लरे बाती हूँ बब कटे बाती हूँ नैन लरे बाती हूँ दिल बा मचल गया है और क्या क्या कहेंगे। क्या कहिए कहेंगे? ना। क्या कहेंगे? और सब्सक्राइबर बाबू के कौन कौन हम वीडियो दिखाएंगे? देखा दियो हमरा कोनो। तो इसी से समझ नहीं आवे। नहीं, नहीं, देखा दियो, देखा दियो कोनो या खोइचा में तो ऐसा नहीं। आगे की कहूं नहीं, मैथिली में तब रह दियो। नहीं नहीं नहीं, कहि दियो, कहि दियो, कहि दियो। हम आबिओ गेल। देखियो, लालमुनिया जी के डांस बहुत नीक लगे। देखियो, अहाँके कमेंटो आबि गेल। अहाँ मन छोट कऽ लेलियै, लोक सब देखे खुश भऽ गेलै। कनि दियो आगे, कथी छलै हन? आगे इएह छलै। चैत में दौनी चल रहा है थ्रेसर से भूसा। ओहो। चैत में दौनी चल रहा है थ्रेसर से भूसा। ये चैतो बीत गेलै आ थ्रेसर में भूसो कुतरा गेलै आ भूसकार में रखायो सरकार गेलै। की करै छी या पूर्णा थ्रेसर के चला रहल हम ई सब। थ्रेसर के जे छै से अखन बुझियौ चैत चलि गेलै आ जेठो में, जेठ छै ने यौ, जेठो में भूसे कुतरा रहलै हन। अखन तक लोक के रखा गेलै कते भूसा। लोक गेल, कते लोक आयल आ एखन तक जे पुरना थ्रेसर हमरा सबके पास में आबि ताहि दुआरे। ललमुनिया जी का डांस बहुत सुपर है। दिलीप जी, बहुत बहुत धन्यवाद दिलीप जी। हाँ, अहाँके जरूर जे छै से लालमुनिया तरफ से एगो गिफ्ट भेजल जेतै। लालमुनिया जी, आप बहुत अरे बजियौ ने ये। माता जी, हम बहुत का बोले? जेना बुझाय हमरा लाल छी। जी के धन्यवाद। गाना नहीं। हाँ, मामा वाला कनि गाना जे छलै हन। सही बात। मामा दियौ यो कनि टोन में कनि पूरा टोन में करा दियौ। के दियौ टोन में। एलिए हन बहुत दिन से, अपने लोग इनके इंतजार छले। दर्शक बंधु चाहे छलखिन कि हम सब लाइव अभी और लाइव बात करथिन, तऽ दियौ कनि करकरा के ओ गाना। चलू। दियौ तो। मामा यौ, कनि खैनी दिया। ओय। अपनो खाओ, कनि हमरो दिया। मामा यौ, कनि खैनी दिया, अपनो खाओ, कनि हमरो दिया मामा। अयो। ये सर रुकू। मारे। रुकू रुकू, हम चौकी पर में ढोल बजबै। हे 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 हे। चौकी पर कनि बुझी कनि हाँ। खसा खसा। सही बात, रिदम में बिना रिदम। ढोल के नहीं निक लागे। एतऽ अहाँ बैसू। देखियौ, जोगार कतऽ खोजि रहल हन से। नहीं नहीं, हमरा पिछुए जाय दियौ। कनि कनि हम ढोल बजबै छै गाना पर कनि बजियौ दियौ चौकी पर। देखिए, अरे वाह, धम धम चौकी कर। चलू दिया। दियौ दियौ, उठाउ उठाउ जे पूरा। मामा यौ, कनि खैनी दिया। अहाँ छुबै तऽ गड़बड़ा जेतै ने ढोल। एकरा पिटियो ने चौकी के। चलू दियै। गयो तो, गयो तो। मामा यौ, कनि खैनी दिया। ओहो। अपने खाओ, कनि हमरो दिया। मामा यौ, कनि खैनी दिया। आहा। अपनो खाओ, कनि हमरो दिया मामा। ये सर बारे कमाल करै छ तू आय। मामा से खैनी मंगबी, मारबौ चमेटा के मुंह फुला देब। अरे ए, वाह। कात। नानी के ढील तकाई देब। आहा। अहाँके गोर दबाई देब। ओहो। कहबै तऽ घर के सब सबटा हम काज कराई देब। आय हमरा हाय। नहीं जरूरी है काम कराबे के। मामा, नानी के ढील तकाई देब। आहा। ओ मामा आयो, कनि खैनी दिया, अपने खाओ, कनि हमरो दिया। हई। मामा यो, कनि खैनी दिया, अपनो खाओ, कनि हमरो दिया। कहबै तऽ ढील तक आब ई कहियो कि छोट सा भागिन अहाँके कहैया जे खैनी दै लेल, हाँ, आब उचित बुझियौ। बुझाइया? हेयौ सरकार, खैनी वाला बात पर में याद आबि गेल हन। कहू ने। हे, आइ काल्हि के लोक सबके देखलहुँ, आइ काल्हि के बच्चा सबके जे देखलहुँ, नशा वाला हमसब वीडियो बहुत जल्दी करब। छोट छोट बच्चा सब गाम घर में देखलहुँ जे खूब खैनी, गुटखा, बीड़ी, सिगरेट ई सब खूब पियैया। सब पियै। हम सब बहुत जल्द एहि चीज पर में आयब। आ छोट छोट बच्चा सब, और ई सारा होइ छै संगति के कारण, तऽ हमसब चाहब एहि विषय पर भी बनाबी गांजा ताकि सहित यूज करै छै। हाँ, ताकि जे अपन गाँव घर में जे एहन बच्चा छथि जे नशाके सेवन करै छथि, ओ मतलब एहि चीजसँ मतलब हुनका सुधार होइ। और हम सब एहि विषय पर में बहुत जल्दी वीडियो बना कऽ अपने सब। लेकिन अपने सबके एगो बात कहऽ चाहब आइ कि अहाँ सब बुझाइए हमर सब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी, जाहि कारणसँ अहाँ सब जे छै से सब वीडियो नहि देख सब पाबै। वीडियो नहि देख पबै छी। और रोज नया नया वीडियो हमर हर चैनल पर में रिलीज होइए और अपने सब ओकरा देखल करियौ। और नहि देखने अगर चैनल के बारे में पता यऽ तऽ अपने सबके कहै छी और ओ चैनल के अपने सब जे छै से सब्सक्राइब कऽ लिअ, ताकि सब चैनल पर अहाँ सब जे देख पेबै। जियो मिथिला कॉमेडी, जियो मिथिला कॉमेडी, अगर ओ चैनल पर में अपने जेबै, ओतौ नया नया वीडियो हर दिन अबै छै। मिथिला कॉमेडी सेंटर ओ चैनल जे छै, ओहो पर में अबै छै। मैथिलीके ई चारि पाँच गो जे चैनल अइ, ई अपन सबके हमर सबके चैनल अइ और जाहि पर रोज नव नव वीडियो अबै छै। और अहाँके मैथिली ड्रामा कंपनी, ओहो पर में रोज नव नव वीडियो जाइए। मैथिली मजाक ढोरबा कॉमेडी, ओहो पर में जाइए। और ढोरबा एक्सप्रेस, ओहो चैनल पर में जाइए। ढोरबा कॉमेडी ब्लॉगिंग इहो पर मे जाइए। तऽ एहि चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ ताकि अहाँ सबके रोज नया नया वीडियो मिलत। ए एम पर तऽ ए एम फिल्म प्रोडक्शन पर तऽ रोज देबे करैए आ पूरा ओहि पर नोटिफिकेशन पूरा है हँ सब आओर चैनल ए एम फिल्म प्रोडक्शन अगर होम पेज पर जेबै तऽ ओतऽ सब चैनलके जे छै से अहाँके नाम आ ई पता लागि जायत। आओर अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर वीडियो नीक लगैए तऽ ओकरा आगे शेयर कयल करियौ ताकि हमर सबके मेहनत सफल होइ आओर हमसब नीक नीक वीडियो बनाबी। बस अहाँ सबके खातिर हमसब चाहैत रहै छी कि नीक नीक चीज बनाबी आओर आगेसँ आगे जे छै से अपने सब ओहि वीडियोके शेयर कयल करियौ। कुमारी संगीता मेरा नाम लेके बोलिए। कुमारी संगीता जी नमस्कार। ढोरबा टीम में हमर सबके जे पूरा प्रोडक्शन अइ ओहिमे अहाँके स्वागत अइ, अपने जुड़लो हन, बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते देखैत रहू। चोनालाल का अंडा वाला गाना जे छै, अंडा वाला गाना कनि जे छै से अहाँ दऽ दियौ। ध्यान नहीं है। झारखंड से हम देख रहल छी, रेडियो कॉमेडी देखते रहते हैं, वाह बहुत बहुत। झारखंड यानी बाबा के नगरी देवघर बुझियौ। झारखंड तऽ बुझू जे झारखंड धामे के हमसब प्रणाम करै छी, कियाकि जय देवघर हर हर बाबा महादेव। हर हर महादेव। हमसब बाबा धाम के हमसब जे छै से बहुत बड़ा भक्त छी और देवघर हमसब हमेशा जाइत रहै छी और देवघर में गेला के बाद बुझियौ मन के जे भी मनोरथ यऽ सब पूरा होइत रहैया। चूनालाल जी के अंडा वाला गाना बड लोक सब तंग करैया यौ, कनि अंडा वाला गीत अपने सुना याद दियौ। नहीं है से। सुना दियौ। और मीट मछली नहीं ओ ई वाला ई खाते हैं अंडा। अच्छा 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 अच्छा। गा दीजिए, गा दीजिए, गा दीजिए, गा दीजिए। अरे मीट मछली नहीं आहा हा नहीं खाते हैं अंडा। जय हो। और मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। हम है चूना लाल, अहै ओ हम है चूना लाल नाही नाच के लौंडा। हम है चूना लाल ओहो। नाही नाच के लौंडा। हम है चूना लाल नाही नाच के लौंडा। अरे मीट मछली नहीं तुम खाते हो अंडा। हाय हाय। मीट मछली नहीं बबुआ खाते हो अंडा। तुम हो चूना लाल, वाह वाह। अच्छा। तुम हो चूना लाल नहीं नहीं हो नाच के लवंडा। तुम हो चूना लाल नहीं हो नाच के लवंडा। तुम हो चूना लाल नहीं हो नाच के लवंडा। अरे ढोरबा चूना लाल का कोई समझ पाया नहीं है फंडा। शाबाश शाबाश। अरे जिया। ढोरबा चूना लाल का कोई समझ नहीं पाया आज तक फंडा। क्या बात है, क्या बात। ई है चूना लाल ई है ढोरबा नहीं है नाच के लवंडा। ई है चूना लाल नहीं है नाच के लवंडा। हम बस इएह अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करब कि हमर जे टीम के जे सदस्य सब छथि सब गोटे धूप में कड़ा मेहनत कऽ कऽ भरि दिन वीडियो बनाबै छथि, तऽ अपने सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ हिनका सबके आगाँ बढ़ाउ। और हमर जे नव कलाकार छथि फोफी जी और साथ में जलकुम्हिया, हिनको भी आगाँ बढ़ाउ और हिनको भी आशीर्वाद दियौ कि ताकि धीरे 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 अपन प्रतिभासँ अहाँ सबके हँसाबैत रहता। चुनाल जी का अभिनय में चुनालाल जी का अभिनय में सुधार आया, डांस करो, जयमाला सॉन्ग सुना दीजिए। जयमाला सॉन्ग सुना दीजिए। जयमाला वाला कौन सा छलै हन? वही शादी वाला जो गाए थे। अच्छा जयमाला वाला जे छलै हन से अखन हम सब जे जयमाला का वक्त है देखो आ गया, प्यार भरे खुशियों का मौसम आ गया। अच्छा गया। जयमाला का वक्त है देखो आ गया, और प्यार भरे खुशियों का मौसम छा गया। हाँ आ गई, हाँ आ गई मेरी बहना बन के दुल्हन। हाय, हाय। जयमाला ई कोन बात कहलियो हे, बहिना होत आँय? देखियौ हमरा सबके जे टीम में छै आब एतबे आदमी में माय बहिन सब। घरवाली सही। मौसी मामी सब बनै छथिन, पूरा परिवार तऽ बनि एहिमे जाइ ई नहि छै कि आब ई बहिन नहि बनि सकै छथिन या एहिमे जे छै से ई नहि। कलाकार के तऽ मतलब भेलै कला के आकर हर कला के रंग रूप में ढरि जेनाइ। ढलि जेनाइ। आब अहीं केना दादी बनि जाइ छियै और ई केना अहाँके जामे बनि जाइया आ केना कहैया कि बड़ा रे जतन से हम साली के पटेलियै हँ आ सेहो साली के निर्मोहिया लेने जाय, केना उगाबि दै छथिन, तेनाहिते होइ छै। पर रे जतन से हम आहा साली के पटेलियै, ओहो। हम साली के पटेलियै, सेहो साली के सारू लेने जाय। वाह, की आयल छलै हन? हमारे गांव में छनौठा मार भेल, छनौठा मार भेल सही इंसिडेंट है अहाँके साथ भी। यौ सरकार, बहुत नीक मैटर है अहाँके, जरूर हेतै। ढोरबा जी चुप किया छी, थोड़ा आप भी एगो गाना दियौ सुना ना। दीजिए। हँ। अरे बा, ढोरबा जी चुप किया छी, थोड़ा आप भी सुना दीजिए। सब आदमी के आबि रहल छै, बहुते लोग के कमेंट अबैया कि अहाँ चुप किया छियै, सुना अपने दियौ किछु हुनका। गाबि दियौ, मूड गाबि फ्रेश दियौ कऽ कनि। कऽ। गाबि दियौ, यो हम गाबि की दियौ। बाजू, पूरा गांव बता लगैया, की बाजू हमरा यौ, तऽ हमरा बुझाइया अपने, हाँ, हमरा तऽ बुझाइया कि अहाँके अपने घर कटाह लगैया। कटा लगैया, की की बाजू बाजू? लेकिन किछु तऽ बाजू, किछु तऽ बाजू, किछु तऽ बाजू। सब बोलू बगल से। कहलकै बाजल बिना हमरा रहल नहि जाइया, अधपा चाउर से कुछो ना होइया, पाकल केला तीत लगैया। आइ अपने सबके एगो नया एक्टिंग देखायब आ ढोरबा जी पेट में के। हमरा दर्द ढोरबा जी होइया। के ढेर सारा एक्टिंग देखने हैं और हर कला के रूप हिनका में माँ सरस्वती के आशीर्वाद छन। कोनो भी एहन नहि रूप कैरेक्टर अइ, कोनो भी एहन नहि रोल अइ जकरा ई नीकसँ नहि करै छथि। हर रोलके ई पी जाइ छथिन आओर बहुत सुन्दरसँ करैके कोशिश करै छथिन। उएह चरित्रमे सँ एगो आओर चरित्र छै लेडीज वाला कैरेक्टर, ओहो बड़ा बढ़िआँ ई करै छथिन। जखन ई भैंसुरसँ बात करै छथिन, लेडीज वाला कैरेक्टर रंग रूपमे जब ढलै छथिन, ससुरसँ बात करै छथिन, तब तऽ बुझू जे हँ, सही बात। मौसमे अलग भऽ जाइ छै। बुझाइ छै कि, बुझाइ छै कि जे साउन साउन भादो भादो आबि गेलै आ गरजि झीर- रहल आ अइ। झीर झीर पानि बुनी चलि रहलै हन। हँ। कनि तौलिया देबै? तौलिया दियौ तऽ। तौलिया दियौ कनि। और ई जे छै से अखन ई घरवाली छथिन और साथ में ई राजा जी बनथिन आ सैया लड़का नियन सुत जाला कोरा में। आब कईटा के बच्चा छै आ ई कतऽ छिड़िया जाइ छै से राजा जाय मतलब कनिया के नहीं पता लगै छै और गाम में गबै छै। कनि कोरा में चलि जाओ, कनिया के कोरा में, और कनि गाबि दियौ बच्चा के पकड़, यानी राजा जी के पकड़ के कहै छथिन। बढ़िया से गाइयो। हाँ, गाबि दियौ कनि। अरे सैया, आहा, लैकनियन सूत जाला कोरा में। ओहो, ए सैया, लैकनियन सूत जाला कोरा में, जिया के अजोरा में ना। ओ सैया, लैकनियन सूत जाला कोरा में, जिया के अजोरा में ना। क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हमको जुदाई में अकेले छुप के राहें भरते थे, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, अरे हमको जुदाई में अकेले केवार के कोना में रोया करते थे। देखलिए आयो, अहाँ ऊ वाला कनि कऽ दियौ तऽ एक्टिंग कनि हिनका सबके। Thank you Dhorba जी। देखियौ, रितु देवी, राम कुमार, सब आदमी अहाँके आब एकदम हाँ। आबि गेलै हन लाइन पर। सब गोटे जल्दी जल्दी चलिए, जुड़ू। सुनाइयो, एगो सुनाइयो। और बढ़िया एक्टिंग हिनकर देखाबऽ जा रहल चंपा छै। के दऽ ऊ जे सोहिजन के पलंग छै से वाला कनि। अयो, ओहिमे घुसि गेल किछो। नहीं यो। जा जा घुसल जा यौ। जा जा। हाँ हाँ, सोहिजन के पलंग कोना बनेलियै के अहाँ? पलंग। हाँ। ब्लू साड़ी वाली को I love you. बुझियो, लक्ष्मी जी कहलथि हन अहाँके I love you. Love you too. बुझियो, रे केकरो नहि कहलकै I love you, सबके कहै छै लव you two. दोचिया गे फोफी। का हुआ जी, की भोजन भेल यौ? भोजन भेलल कि नहि भेल? भोजन कहाँ भेल हन? अहाँ सबसँ बतिया के जेबै, भोजन हेतै, ओहिके बाद निद्रासन हेतै, आसन पर निद्रासन हेतै। कनि उ धो अथी वाला कहि दियौ तऽ सोहिजन के पलंग वाला वाला। गे गे, हम ओहने छी। अरे केहन गे? केहन छी? गे, हम तऽ क्या गोरा के कहने छी। कते गोरा के? गे गे, हम अपना बाप के एके गो लक्ष्मीनिया बेटी। अरे वाह, सही आ बात कहै छी। सोहि दिन गाछ के ओहो, बढ़िया है पलंग बना देने। वाह। बुझली? हाँ। आ हमरा धियो पुता के कोनो कमी नहीं भगवान देने है का। अच्छा। क्या गो या ये पांच पांच गो धिया पुता देने है, लेकिन मर्दवा के आइ तक देह में नहीं सटे देली। बाप रे। हाँ। ई केना भेलै यौ? आयो, ई केना तऽ ई भऽ गेल? केना भऽ गेल? जब तक मर्दावा देह में नहीं सटल तऽ फेर 5 गो धिया पुता केना कोना 5 भेल? गो भेल? ये देखिए और ये आइ काल्हि के जमाना कहाँ से कहाँ चलि गेलै। केना? आँय? केना? आ यहाँ सब अखनी हथौड़िया मारै छी। केना केना? रे मीशो कॉल से धिया पुता भऽ गेलै। हाँ, नहि नहि नहि, ओ बात नहि, किछु आओर छलै हन बात, ओ पूरा बात नहि कहलियै। केना भेलै धिया? ब्लूटूथ वाला छलै। कोन केना भेलै? वएह ब्लूटूथ से होइ ई सब जे है। पूछथिन वाला कहि दियौ कनि। हाँ। कोना भेल ये? आ ई मर्दाबा जे कहतै हमरा घोघ देखा दिए, हाँ। हम देखा देबै। किया नहि देखेबै अहाँ? किया नहि देखेबै? यौ। जब तक हम कहबै जे हे सुनै है। की हाँ। कहै छी? की कहलियै? की कहलू? की कहै छियै? ए सुनै छथिन। की कहै छथिन? ए सुनै छथिन। ये की कहू कहै ना। छथिन? ए छड़ा हाइक देलकनि, कनि पोछि दौक न। खाली हमही जाकऽ पोछबै? आँय रे, धिया पुता दुनू आदमी के मेल से भेलै हन। ओ। तऽ अकेले हम किया ओकर जे झाड़ा पैखाना पोछबै? वाह। नहि, देखलियै? दुनू कोइ करब, दुनू कोइ। मतलब ई जब ओहि रूप में ढलि जाइ छथिन तऽ लागै छै कि पूरा एकदम कायानात बदलि जाइ छै। हाँ, केहन केहन जब हीरोइन के धऽ लै छथिन तऽ बेचारी कहै छै आज ब्लू है पानी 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 पानी। अच्छा, आप और फरमाइश है शान, अरे शान, दीपक शान, भैया, शान, ललमुनिया शान, को शान। लीजिए। ललमुनिया के, ललमुनिया के तऽ हैया देखै छियै बगले में पाँजरे में लेने छियै यौ बौआ, इमहर भऽ दियौ ललमुनिया जी का भऽ दियौ। मिथिला नगरिया के सबे ससकर भैया करी दियो वीडियो के आगे यो। आय। मिथिला नगरिया के दर्शक भैया सबे करी दियो सब ससकराइबयो। दर्शक वाह, बंधु, पता है। बेचारी के नहियो भऽ पबै तऽ कोशिश करै छथुन अपने के स्वागत देखियौ, करऽ एक खातिर। एक गोटे लिखने छथिन, बहुत सुंदर चीज लिखल लिखलखिन हन, पत्ता हिलता नहीं हवा हिलाता है। हम्म, जरूर। कॉपी म्यूजिक नाम छै हिनकर चैनल के। कॉपी म्यूजिक। पहिले कॉपी म्यूजिक। आइयो कॉपियो करै छी अपने से की? तऽ ई का लिखने छथिन, पत्ता हिलता नहीं हवा हिलाता है, मैथिली में हवा नहीं ढोरबा चूनालाल तूफान ला दे देता है। वाह, ताली के साथ में, वाह, बहुत बहुत धन्यवाद अपने। Love you love you love you love you. अहाँ की कहबै हिनका? I love you too too too. ई कहलखिन लव यू आ ई कहलथि I love you too too too. आ देखल कार्यक्रम हमर यूट्यूब। ढोरबा जी के English speaking please please please. हयो, हिनकर अंग्रेजी सुनि कऽ अपने के नींद ने कहीं आबि जाय। अच्छा, एक बात लेकिन सुना दियौ। एगो बात छै जे हिनकर अंग्रेजी सुनला के बाद अहाँके ई पता लागत कि अहाँ किए ने और आगाँ पढ़लहुँ, कियाकि हिनकर पढ़ाई हमरा अहाँके पढ़ाई से अलगे छै। अलगे छै। कियाकि 2 क्लास आगे के अंग्रेजी छै ई। कियाकि जतऽ हमरा अहाँके पढ़ाई खत्म भेलै ओतऽ ई शुरू केलकै। ई शुरू केलकै। और अखन ई जे अंग्रेजी कहता से ई बुल्लू साड़ी वाली के ऊपर में कहता। ई कनि अंग्रेजी अहाँ हिनका मतलब बारे में वर्णन करियो, हिनका केस के बारे में, आँखि के बारे में, ई बुल्लू साड़ी के कनि अपने से कनि अब वर्णन करियो। तऽ लियौ, अहाँ इंजीनियर भेलियै, इंजीनियर भेलियै, ई लियौ, इंजीनियर भेलियै, आ ई के बारे में जे अहाँ अथी कहि दियौ कनि। यौ सरकार, कोनो मकान थोड़े तऽ बनबै के छै जे हम लीड पेन लऽ कऽ खेलियै। यौ सरकार, अहाँ हिनका कनि वर्णन अंग्रेजी, अहाँके अंग्रेजी लोक देखऽ चाहै छै। अपन अंग्रेजी दियौ। अपन अंग्रेजी दियौ। बोलियौ। रुकू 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 रुकू। हे हाँ, हिनकर जे छै से बिना शीशा वाला चश्मा, ई हमरा सबके टीम के बहुत बड़ा प्रॉपर्टी है। देख लिअ, एकरा आगू से देखियो चाहे पीछे से अपने देखबै, बात एके छै, बुझलियै? आ एकर डंटियो में खर्चा नहि छै। कतौ भी अहाँ सिमरिया धाम, देवघर, कतौ भी अहाँ जायब तीर्थ स्थान पर में तऽ बद्धी भेट जायत, बुझलहुँ? आ ई बद्धी अपने सब जे छै से ओहिमे बान्हि देखै छियै, बद्धी बान्हि देल गेलै हन। आ ई बद्धी एहि दुआरे बान्हल गेलै हन कि मोट घेंट होय, पतरका घेंट होय, चाहे चौड़गर होय, चाहे केहनो होय, सब घेंट में अटि जाइ छै। देख लियौ, 1 मीटर के रही, तोड़ैत तोड़ैत एतबे टा बचलै हन। आ ई चश्मा जब लगा लै छथिन तऽ बुझियौ जे ओ कलुआ के कोन गाना छै, लाउ, लाउ। दूरबीन वाला जे गाना जे छै, चश्मा लगेने दूरबीन जैसन, ओ दूरबीन फेल कऽ लगा दे। लगा दियौ हिनका कनि चश्मा आ कनि अंग्रेजी दियौ तऽ यौ अंग्रेजी दियौ कनि दुनू गोटे के बीच, दुनू गोटे। हाँ। हाँ, आब भेलै। आब हाँ, आब कनि कहियौ तऽ, दियौ तऽ अंग्रेजी। आँय। ना, दियौ अंग्रेजी। चलो, आब अयली अहाँ गेटअप में, हाँ, पूरा सेटअप में। गयो तऽ। आब देखियौ। दियौ। दियौ पूरा। अंग्रेजी। हँ, अंग्रेजी, अहाँके इंग्लिश जे यऽ अपन अपन मिठास वाला इंग्लिश। हमर अंग्रेजी के तऽ कोई आदमी जे है अनुवादे नहि बतबै छै। तें नहि कहलियै, हमरा सबके जतऽ पढ़ाइ खतम भेलै ओतऽसँ अहाँके पढ़ाइ शुरू भेल। शुरू भेल। अंग्रेजी कनि दऽ दियौ और फेर जल्दी जल्दी हम सब विदा हेबै भोजन के तरफ। जल्दी। हँ, शुरू सँ। कनि कनि दियौ, अंग्रेजी दियौ और हम सब इंग्लिश में बोलो। हाँ, सब आदमी कहि रहल छै इंग्लिश में। अंग्रेजी में। अंग्रेजी, अहाँ अपन अंग्रेजी दियौ। अच्छा, कहियो जे अगर अहाँके कोनो पत्रकार जे पूछला जे ई अंग्रेजी में अहाँ इंटरव्यू दियौ, तऽ अहाँके अंग्रेजी सुनि कऽ बुझाय माइक छोड़ि कऽ नहि कहीं भागि जाय? नहि कहतै ई हमरा सबके बाहर या समझ से बाहर। चलू, कनि अंग्रेजी में कनि परिचय दियौ हिनका बारे में। एकरा? हाँ। सुनाइयो। या बुझियौ ई पत्नी छै तऽ ई पति छथिन, हिनका दुनू के बारे में अहाँ कनि सारांश में कहि दियौ। वाठी मिशी राठी विक्लोबानी सिमिटा के स्कोवासी ये में तो में okay so guys lo से बेटा बोल सिंग प्रे ब्लॉड सिंग के प्रॉपर रे प्लीज वन I pray you walk ये प्रोटी प्रॉब्लम क्लासी में वॉक I want से बिक्री में ये केस होए आप ऑफिस पत्नी एंड ऑल वाइफ रे में वाइफ एंड हस्बैंड रो वाला खास कुड़का what we सिंग it वांगे लेकिन वो भी सिंग के टोसली डांस में सो का हाथ पे गेसे I के सो में को में ब्यूटीफुल ये है मोर वाक यार वो भी तो इसी हुआ क्या समय लग सो इन डाई जो से कि एस वो की का हाउस में कराई छे सी फेट पैक्स में इसी में आ और एक ही में केस को में के आप में के देखिए के सो में के आज भी का से होय kasi से क्रम के टॉन भी के सोने I के सुबह पे आवांटी भी सी हार्ट you swim अगले कहता सुन दिया पति ते में क्लॉक दी से आई घोस। सरकार, सरकार। बस, बस। सरकार। बस। सरकार, अहाँके चरण कहाँ यऽ? हैया हैया। सब गोटे हम सब धरै छी अहाँके में इंग्लिश में अनुवाद नहि भऽ सकैया हिंदी में। यो सरकार, अहाँके चरण नीचा इंग्लिश- में माछी काटि रहल हन। अहाँके अंग्रेजी के अनुवाद कोई नहि कऽ सकैया। एकरा अगर जापानो भेजल जाय तो ओतुको वापस कऽ देते लोग, कहते एकर अनुवाद नहीं है, कियाकि बिना किताब के बाहर के अंग्रेजी छै। ओहिमे कोनो खर्चा नहि, खाली जी के लबलबा दियौ, बीच में भऽ गेलै। भऽ गेलै। राकेश रंजन जी लिख, राकेश रंजन जी लिखला हन, दीपक दीवाना जी, मैं आपसे आग्रह करूंगा कि आप अपने कलाकार को थोड़ा सेक्सी लुक में लाकर, कथी छै, कहाँ भागि गेलै यौ? देखियौ नीचे। हाँ, ऊपर ऊपर। कहाँ भागि गेलै? आज तक का मसाला लगाकर देखना ज़्यादा लोग पसंद करते हैं, क्योंकि लोग आज का मसाला लगाकर देखना पसंद करते हैं। जरूर देखै छियै, ई कम मसालामे लगै छै तऽ यौ ई तऽ ओनाहिते मसाला लगै छै। आब कथी चाहै छी जे मिरचाइके बुकनी ज्यादा दऽ दिअ, पेट खराब अहाँ सबके भऽ जाय? एतबे मसाला रहऽ दियौ। जे कहै छै मीठा खाना उच्च विचार, इएह राखू। ज्यादा ओहिमे मिरचाइ देबै तऽ फेर पेट खराब भऽ जायत। सादे खाना दए दियौ सरकार। चलती है गाड़ी तो उड़ती है धूल आ दुश्मन जलती है। जलता है दुश्मन तो खिलती है फूल। वाह, ई तऽ बहुत पुरना छलै यौ। का कॉपी म्यूजिक, ई कॉपी भऽ गेल अहाँके। ये तो शीर्षक कॉपी है। बीबी कहि रहल छै ने कहलियै। चूनालाल का शादी कब होगा? अपने सब ताकि दियौ और ई जल्द से जल्द विवाह कऽ लेता। हाइट कद काठी तऽ देखे कए बेर कहलहुँ अहाँ सबके, कतहु खोजि दियौ, अपने सब खोजे नहि दै छियै। ई बेचारा देखे देख कऽ केनाहितो कऽ समय पास अगर कऽ अहाँ रहल सबके हन। नजर में हुए तऽ खोजियो, कमेंट में लिखू तऽ ओतऽ जे छै बात कयल जाय। सब आदमी लिखे छै चूनालाल का शादी कब होगा। जहिया हेतै तहिया लाइव में अपने सबके देखायल जेतै। देखायल जेतै यौ। जे आयो बियाह के सरकार। विध कोना कोना हम हेतै। चोरा के सुहागो राति करे जे- वाला बियाह नहि छी। सोहागो राति जे लाइव के निकाल के देखायल जाय। है, है, सोहाग राति वाला किया देखेबै? देखियौ। मेरे साली से करेगा राजू कुमार। बुझियौ राजू जी। बहुत बहुत धन्यवाद सरकार। भगवान अहाँके जोड़ा बेटा देत, करवा दियौ यौ सरकार। करवा दियौन, करवा दियौन। बहुत बहुत धन्यवाद सरकार। करवा देखिए दियौ। बेचा ये रखटल बेचा रखटल लाइत कऽ रहल हन। हे सरकार, ताकि दियौ हिनका पर, ताकि दियौ। 5 दिन सोहारी खेलाके बाद भात ले लोग जेना लोग रखते तऽ रहिते बेचारा ई रपेट रहलै हन। हाँ। की छलै हन यौ? हेलो ढोरबा जी, नमस्ते आपको, बी आर ब्लॉग। नमस्कार नमस्कार। अनिल चौधरी कहलखिन हन मेरे साली से करेगा। ए सब गोटे अहाँके सालिये सब कहै कऽ छथिन। रहल छी। यौ तऽ झूठो के अहाँ बड़ाई कर रहल झूठे छी। के भरोसा नहि सरकार, फ्रैंकली गप करू। एगो कहलखिन हन जान की कीमत बेजान से पूछा, पानी की कीमत रेगिस्तान से पूछा। हाँ, जान की कीमत बेजान से पूछा। बहुत सुंदर रहे रे यौ। कहियो कहियो कहियो। कहाँ ओते से से? ओते से टिपियो ना। हाँ। कतऽ रहै टिपै वला यौ? किछु और टिपा गेलै। बहुत सुंदर एगो आदमी लिखने छला। आँय? आगे चलि गेलै। हाँ हाँ हाँ। या यही। ऊपर ऊपर। बहुत नीक एगो लिखने छला हन। आइए आइए। जान की कीमत बेजान से पूछा, पानी की कीमत रेगिस्तान से पूछा, हम ललमुनिया से कितना प्यार कोई नहीं एक बार दीपक भाई आप अपना ईमान से पूछा। माय बुझियौ। गे। इतना अच्छा कमेंट। आयो सरकार यो यो। सरकार यो। हाय हाय हाय, मालदा पर गेबे नहि केलियै, आ कलकतिया पर टिसना लगन छी यो। माय गे। सरकार, अहाँ नहि बुझै छी, हर मौसम में हर फल के अलग अलग उपयोग होइ छै। सही आइयो बात। ए तऽ मालदा मालदा। एतऽ किशनभोग बैठल छै आ कलकतिया पर टिसना लगेने छी। यौ सरकार, हिनकर बियाह के बात चलै छलै, कतौ अहाँ घुसा देलियै जे छै से। की भेलै यौ अनिल जी? आब अहाँ बियाहो करबै, अनिल जी के नंबर लऽ रहल छियै से? चूनालाल का हंसी मस्त नंबर है। छै चैनल के बुझियौ। ऊपर, चैनल पर देखबै, एहि पर से नंबर से अहाँ बातचीत करू। राजू कुमार चूनालाल, आप मेरे साली से शादी कर लिए करिएगा? बोलिए ना, बोलिए ना, शादी करिएगा कि नहीं? करिएगा। हाँ यौ, हाँ हाँ, ओके कऽ दियौ अहाँ। कहिया हेतै शादी हिनकर, कहिया माटा कोराबा आ कहिया आ कहिया बजेबै एतै ढोरबाजी, कहिया बजाबऽ चाहबै? बैंड बजबाजी। बजबाजी। बैंड बाजा जी। हाँ ढोरबा जी, इंग्लिश नहीं बोलिए। हुनकर इंग्लिश भाई कथी भेलै यौ? तो पार्टी में बोला बोला ले हमरो चुनालाल का असली नाम मनसुखा कहाँ है? जाइत जाइत मनसुखासँ मिला कऽ अपने सबके हम जायब। मनसुखा जी अखन जे अपने सब वीडियो देखै छी, कैमरा लाइट दुनू चीजके पकड़ि कऽ आओर अखन बैसल छै, चाहै छै कि अपने सब नीक नीक देखू। अगर विश्वास अगर अहाँके नहि होइए तऽ ई दृश्य हम देखाबऽ चाहै छी। हम चाहै नहि छलहुँ जे अहाँ अपना देखाबी। दिस लाइट घुमाउ यौ। देख लियौ। लाइट। लाइट अपना मुंह पर धऽ लिअ। लाइट मुंह पर दियौ। मुंह पर अहाँ दियौ। माय गॉड। बिल्ला नंबर 786, ई बेचारा देखियौ कतबै मे कतऽ से छै। सुति के उठले हन। बुझियौ, ई बेचारा अपना मुंह यौ, मच्छर बड काटे छै। कैमरा धेने जेना मच्छर मच्छर काटे आ बर्दाश्त केने छली ताकि अहाँ सब बढ़िया बढ़िया चीज सुनि सकू। बुझियौ, ई बेचारा छलै सूर्य भगवान बनल प्रकाश भगवान के देबो दै छल। चलू, बहुत बढ़िया। देखलियै मनसुखा जी कतऽ बैसल छलै से? ओलती बेचारा पकड़ने छलै, सोचलखिन जे कोइ आदमी बजेबै आ धक से ही आबि जेतै। कुमारी संगीता कहाँ गेलै? की छलै हन? कहाँ गेलै? खुश रहे, आंध्र प्रदेश कहाँ गेलै? उसका शादी हो गया। दुर्वा ढोरबा जी, I love you. के कहलकै? है, ओहिमे कते आदमी अपने के I love you कहले, हम तऽ देखबे नहि केलियै कि मतलब के सब गोरे के I love you to, Dhorba ji के तरफ से नमस्कार, गुड मॉर्निंग। एहिमे एक एक दू गोटे लिखलखिन हन कि ढोरबा जी के कनिया के छै। आय अखने ने कहलियै कि पानी के कीमत रेगिस्तान से पूछो, तऽ हिनका सबसँ खुदे ने पूछबै। ये इएह छथुन, इएह इएह बगल में छै से। बुल्लू साड़ी वाली को राधिका। I love you मेरे तरफ से, Bablu Kumar Chaudhary. Love you too. आइए, एगो बात हमरा समझ नहि आयल कि अहाँ कोन बोरा में एते I love you रखबै। जते लोक I love you send कऽ रहल छथि अपने के, तऽ हमरा बुझाइया कि 50 किलो वाला बोरा भरि जायत अहाँके। मृत्युंजय चौधरी जी, बहुत बहुत धन्यवाद मृत्युंजय जी, नमस्कार, प्रणाम। दीपक जी, किछु नया, कुछ नया जरूर। बस आशीर्वाद दियौ जे चैनल पर अपने सब बनल रहियौ और बढ़िया बढ़िया जे छै से चीज हम सब 32 बनाबी 6 और आगा बढ़े। 2022 ई की छलै यौ? 32/6/2022 को जी कीजिएगा, सबसे नीक दिन है। 32/6/2022 यो सरकार। यौ, यौ, 30 कोन 30 के बाद ने 31 एलै ने 32 एलै। सरकार तेहन डेट देलियै जे बियाहे नहि हेतै यौ, गाछ पर चढ़ा कऽ छओ मारि देलियै। 31 आबै है लेकिन 32 नहि 32 आबै। नहि अबै है तऽ एना मतलब बेचारा के दिल पर जर्क पड़ै छै। ए, एनाहिते काज करै छी हाँ, अहाँ। बिज्जू गाछ पर चढ़ा जेना देलहुँ जे टिसना नीचा नहि से लोक के काटि लागि जाइ छै। देलियौ। टिसना टिसना लागि जाइ छै, लेकिन 32 झूठा छओ वादा नहि करियौ। 32 तारीख कहियो एलै? अच्छा, बहुत बातचीत भेलै, बहुत समय अपने सबके लऽ लेलहुँ और हमर सब कलाकार सब थाकल छथि, भरि दिन शूटिंग केलथि हन और सब गोटे अब खाना पीना खेता और आराम करता और फिर नीक मतलब सुबह में नया नया वीडियो अपने सबके लेल बनेता। तऽ जे गलती सलती भेल हैत हमरा सबसँ, जे त्रुटि हैत वीडियो सबमे भी अपने सब देखैत हैब या बजैतमे हँसी मजाकमे कोनो प्रकारके अगर बात अशब्द निकलि गेल हैत या किछु भेल हैत तऽ क्षमा करब। बस इंटरटेनमेंट और हँसी मजाकके लेल हमसब चाहै छी जे हर तरहसँ अपने सबके हँसाबैके कोशिश करू। और बस बेर बेर एके गो बात कहब कि हमरा सबके चैनलके आगाँ बढ़ाउ, वीडियोके आगाँ बढ़ाउ, कियाकि हमर सब हमसब जखन वीडियो शुरू करै छी बस दिल और दिमागमे एके गो बात रहैया कि की नया चीज बनाबी जे अपने सब देख देख कऽ खूब मोबाइलमे हँसी, खूब मोबाइल में हंसी। ई खाली लिख के बस खाली एके गो सबके मन में बात रहै छै। ने हमसब देखै छी धूप छै, ने देखै छी बरसात छै, ने सही देखै छी बात। पर्व त्योहार छै। हर चीज छोड़ि कऽ, घर परिवार सब गोटे छोड़ि कऽ और हमसब देखै छियै अखन जे लोकेशने पर छी और एतऽ के बाद हमसब जायब अपना रूम पर और हमसब राति दिन कड़ा मेहनत कऽ रहल छी जे बस अहाँ सबके एंटरटेनमेंट करा पाबू। चंदन जी, अहूँके नमस्कार। बहुत बढ़िआँ कोऑपरेट कऽ रहल छी अहाँ, अहाँके कमेंट अबैत रहैए वीडियो सबमे। अपने सब भी बस एनाहिते समय देल करू। जाइके हमरा सबके एक बेर पुनः आज्ञा मांगि रहल छी जे फेर मिलब बहुत जल्दी। सब गोटे सब एक बेर गप कऽ लिअ आओर चलल जाय, फेर वीडियो के द्वारा बात कयल जेतै। नमस्कार दर्शक बंधु, अगर जे कोनो गलती सलती भेल हेतै वीडियोमे तऽ अहाँ सब बच्चा समझ के माफ कऽ देब। जी, अपने सब जते वीडियो अपने देखलहुँ हन हमरा सबके वीडियो, तऽ हमसब जे है हरेक मैटर पर बना चुकल छी। अपने सबके पास कोनो नया टिप्स हेतै, नया कहानी हेतै तऽ कमेंट के जरिए भेजल करब, हमसब उठा कऽ बनाबैके कोशिश करबै। जरूर। तऽ चलल जाय। शुभ रात्रि, जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। बस एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद बनाओ, चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और वीडियो के शेयर करू। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ, तब तक जय मिथिला, जय मैथिली।